कतर खरनियो सब अबै है गाछीमे होगे मुतै वाली सब। बाबा मुँह के है गाछीमे कथी दिन गे माय गे माय, कतौ बुझाइ जे हगि देने है। देखो ताई बजर खसोनिया सबके ए गाछी में खाली एकरा हो गेलै। हम गाछ रोपि देने छियै, एते सुन्दर ई घास पात अछि आ काटि कऽ लऽ जाउ माल जाल के खियाब। एकरा बज्जर खसल छलै, एकरा आगि लागल छलै, एकरा सोनाक फूटल छलै ना। देखियौ तऽ ई केना कऽ हेग मुति कऽ, एकरा अपन नहि छलै हंडी पतली में कैला ने हगलकै जे हमरा आबि कऽ गाछी में हेग देलकै। बजर खसोनिया सब तऽ एकर सब पूरा खानदान सत्यानाश भऽ जेतै। देखियौ तऽ जाइ छियै हमहूँ अपन खेतके गाछीके देख। ई केना करै की हेतै नहि हेतै, एकरा सत्यानाश कऽ कऽ राखि देथुन। बजर खसोनिया सबके बजर खसो आगि लागो हंडी पतली में कैला ने हगलकै मरै वाली गे, सब। गे, काटी वाली, ई हमरा बजर देखै खसोनिया के अहाँके केना हमरा कहलियै हगली? गे, काटी वाली, गे, हमरा देखै तू गारि किया बरहै छै गे? तोरा देख गारि बरहै छै गे? ना पढ़बो ने। गे, तऽ तखनी तू गारि पढ़ै छलै। गै, जे मुँह बंद कर पहिले, पहिले किया मुँह बात बंद गौर से करबौ? सुन कथी ले। के मुँह बंद करबौ? तखन से तू नहि आँय? गारि पढ़ै छलै, गारि जब तू पढ़ै देखले छलै, कि गारि ओ पढ़ै आबि छलै। रहल ई केना है। गारि ककरा? अपना हंडी में नहि हगलकै, अपना जे थारी तू में अपना नहि हंडी में हगलकै। हेग गेलै गे। आबि कऽ देलकै, काठी वाली, तू देखलही है गे? तू देखलही है हमरा गे? देखतियौ तऽ एना छोड़ा कि खिचारि देतियौ तोरा। खिचा गे, तोरो के खिचकार देलौ गे, देख, तोरो खिचा खिचकार तोरा देतियौ। छोड़ दो। हाँ। हमरा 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 जा। हमरा तऽ कथी तू कथी कऽ लेबही? हम- हैं? तू की कऽ लेबही से अपन कह ना, तू की कऽ लेबही? हैं? तू की करबी गे? तू तू कथी तोरा बुझलियै? सौतीन जकाँ लड़ैत रहै, सौतीन जकाँ लड़ैत रहै, हट गरी हमरा से। सौतीन कहाँ के लेके जे हमरा तू हमरा कपार में बिसा गेलै तू हन गे, तू बिसा गेल छै। न खाइ मर ल जाइए, हमरा न पकड़ जाइ दै छै छै। कतौ, मर जाइए, दिन कतौ रात होइ छै। खाइत पियत भगवान बेचैनी कने हमरा शक्ति कैले। एकरा उठा कऽ लऽ जे जेतै। तोरे उठा के लऽ जेतौ तऽ गे। हमरा किया लऽ जायत? भगवान किया गे? हमरा तोरा किया लऽ कोइ जायत? उठा के लऽ जेतौ जेहन तोर हैं? करतूत छौ गे। तोहर करतूत छौ जे गाछो वृक्ष के नहि बुझाइ छै। लोक एते ऑक्सीजन दै है दुनिया जहान आ तऽ ये तऽ ऑक्सीजन दै छै गाछ तऽ हम नहि, बुझै नहि छियै। बुझै तऽ हम छियै। कऽ देलियौ एतऽ गे। तऽ किया हम कऽ कऽ देलकै? देलियौ। गाँव आबि कऽ। जा तू तू देखलही हमरा? तू देखलही हँ? के देखियो तहिना छोड़ देतियो तोरा। अही ना। अच्छा अच्छा गे, बुझतियौ तू हमरा जे गाड़ी दै छै पहिले से तऽ रान पकड़ के ओदारि देतियौ। के तोरा ओदारि देतियो, फाड़ देतियो री। फाड़ देतियौ? हां। देखा तऽ फाड़ के। तू फाड़, देखा ना। तू फाड़ ना, तू फाड़ी ना। तू तू फाड़ी। एहे पेड़ में दफना देबो, एहे पेड़ पर। तोरा ते साइड कहते एहे दफना देबो हियां पर, कपड़ खुनि के गाड़ि देबो तोरा। निर्लज्ज कहाँ के। गे बेलज्जी गे, छुछुनराही गे, छुछुनराही गे, गे कुत्ती गे, कमीनी गे। निर्लज्जी कहाँ के रे? निर्लज्जी कहाँ के? हे देख, तोरा विनाश आयल तोरा होलो रे। विनाश आयल छौ तोरा, हम हाँ। करबो विनाश, तू रुक ना। तू भगवान छै गे? ए, भगवान के छै? शक्ति है हाँ? त गाछ के शक्ति है जे तोरा भऽ जेतौ। की बुझलिही? की भऽ जेतै? तोरा भऽ जेतौ की विनाश। गे? सब चल जेतौ उताने खुरी। आ तोरा रहि जेतौ? के? तोरो हमहूँ चलि करबै जेतौ। तऽ हमरो हेतै, तोरो नहि चलि करबै जेतौ तऽ नहि हेतै। गे। बुझलिही भगवान ना? बड़का टा के हैं? भगवान सब देखै भगवान गे। छै, भगवान सब जे ले के है, कलको कहै छै, नहि हमरे कलको ले है। तेकरा नहि कहै छै। बुझलिही? आ हमरा ई सिरबाहा में लगल छै। सिरबाहा में सिरबाहा में लागल हमरा छै, लगे के सिरबाहा कोशिश में। नहि कर। दुश्मन छी से तू कहि दै हमर। छियौ। आ करतै दोसर। दुश्मन छियौ हम? तू की दुश्मन कऽ देलियौ केने की छी कऽ हमरा? देलियौ? आब ऐसा बाढ़ के की हैं? करबै जे गाछ तोड़ आबि कऽ हगै छै। गे तऽ तू देखला गे से कोन कहना, फुटिया हाँ, गे? अंगना में तू अनाहिते अंगना घर बाहर बाहर कऽ कटबार लगा देबै। गे तू अनाहिते सब चीज आहा, गे हमरा नहि तू लक्षण हमर- गे, हमरा नहि है लक्षण उ सब तू हमर साग बाहर के सब्जी काट तोड़ में कऽ आबै आनि कऽ छै। धऽ देबै। हमरा जैसा आदत तऽ तोरो नहि होगे। बुझली ना? चुप। गे चुप तू। गाँव घर के लोग सब थूक दहो तोरा रे। कथी लगे? कथी करिए गे? हमरा सबके जे लड़ै छी ताहि दुआरे के देख। गई ना, आ तू लड़बी तऽ तोरा छोड़ि देबो। के? आँय? बिना- तू लड़बी तऽ तोरा छोड़ि देबो। हमर जे आँय? छठि गे करै बड़ छी, छै ना, ताहि दुआरे बड़ छै तऽ बड़े जकाँ रह से कहि दै तू छियौ। तू छे बड़, हम किया बड़ रहबो? गे तऽ हम ही बड़ छी आँय? तऽ हम बड़ जकाँ छी ने गे कायदा से। कहाँ छे? तू छोट छोट होके किया हमरा तू एते गारि बेटी देबे गे? जकाँ मानै छै, तू ई कथी हमरा मानै माथा छै? पर हे, देखो लोक सब हमरा माथा पर बैठल है। माथा आँय? पर बैठ, तोरा माथा पर बैठल छियौ हम तोरा। देखो ये लोग सब, देखो सर, ये मम्मी के हम करतूत लोक सब, देखो। करतूत हम देखियौ, बड़ छी जे करतूत हमरा तोरा बड़ के देखियौ, वैल्यू लोक करे सब है। हमरा गाछ तर में आबि कऽ हक देलकै हन। करतूत तऽ तोरा लोक देखतौ। गे बेहाया निर्लज्जी, अभियो कहि दै बेहाया छियौ तऽ मुँह तू बंद छा, कऽ ले, निर्लज्जी तऽ तू नहि तऽ छा। हमरा से बुरा से कोई कोन नहि हेतौ। नहि, तू बुझलिही की ना? कहलही? तू देखलिही हैं? हँ? के? देखलिही हँ? हम देखलियौ तोरा तऽ अहिना चलते खिचार देखियौ एहि पर पड़ल रहता पूरा खिचाय। समाज के बता के देखियौ। हाँ, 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 जय की खिचाय केलकै आ हम? तोरा तऽ बड़ हम छोड़ि देतियौ। के? बहुत बर्दाश्त हम जतियो करे ला तब न, से पहिले कह न। देख, बर के नाते बहुत बर्दाश्त करे छियौ, समझलियै? बड़ बर्दाश्त बर करै एते छियौ तऽ। बर्दाश्त नहि करे छै। हैं? मगर तू बाप रे हमरा आब बाप। नाक से पानी ऊपर कऽ देले है, तू- बुझलियै ना? तू की करबही आब से छोड़बो कह ना। देखिया ना तू, देखिया तोरा हम की करबो से खिचकार के दऽ देबो। हैं, अभी तोरा तऽ हम छोड़ देबो। ए तोरा से मुंह लगा के कोई फायदा नहीं। भगवान अच्छा। जय राम जी की जय राम जी की। हाँ, जो हम जाइ छियौ अपन घर। तोरा गाली बकबे, तोरा जितना गाली बोले के हो बोल, हम एक शब्द अब अभी से नहीं बोलबो, जानते भगवान, भगवान पर छोड़ देलियो। जो ततेक बाप रे हमरा लड़ेलक, तते अथी केलक, जब सियात अब सियात भऽ सब गेलौ। तोरा झाँटबो। रख ने देखा तऽ केहन सत्यानाश होइ छै, केहन की हो होइ जेतौ छै, सत्यानाश विनाश कऽ तोरा। तोरा हम राखि देबौ, हैया हम उलट- चला दियौ। उलट पुलट के आगा पड़ि जेतौ। ना, ना, डांस जे करै छी तो बाप रे हमरा नाको दम आबि ठेका के राखि देलक। आब हमरा कोनो बचा नहि, ततेक लड़ेलक ततेक, जखन चाहैया ई जरनियाही जे ई मरि जायत से। देखै छियै ततेक खाँसी वला, ततेक खाँसी वला दम घुटैया। आ एकरा हम देखा दै छियै। हँ सुनै छियै एगो पेलन बाबा छै, हुनके लगमे हम जाइ छी, एकरा सत्यानाश कऽ कऽ हम रहबै। ई देखो पहिले केहन होइ छै। बाबा कारनी अयतै ना, अहाँ टेंशन कथी ले लै छियै कारनी अरे ले? तुमको हम किस लिए यहाँ पे रखा है पहले ये बताओ। तुमको मैं इसलिए रखा हूँ कि जो भी गांव बगल का अड़ोस पड़ोस के जो भी दुखियारी हो, बाबा के शरण में पकड़ पकड़ के लाओ और बाबा उसको मौका का फायदा उठाएगा। बाबा एबे करतै, अहाँ ओहि सब ला चिंता न कर। कहिया आएगा? देखती है कि बाबा के बाल पक गया है, बाबा मर जाएगा तब बाबा भोग विलास करेगा। बाबा एते जल्दी अहाँ केना मरि जेबै? बाल तऽ हमरो पाकि गेलै अहाँके साथ रहैत रहैत, लेकिन मरबै तऽ जब दुनू आदमी, आ जब जिन्दा छियै तऽ दुनू आदमी ने अयबे करतै। सब्र करू, सब्र करू बाबा। ठीक है, मैं तुम्हारे बात पर ही मैं सब्र कर रहा हूँ, लेकिन मुझे बर्दाश्त नहीं हो रहा है। चलिए बाबा, मंतर जंतर मारे चलू ना पहले। सब पढ़ू दिन ना। परोड़ खाते खाते मेरा नाक दम हो गया है। मुझे कभी भिंडी खाने का मन करता है, कभी बैगन खाने का मन करता है, कभी केला खाने का मन करता है, कभी फूल गोभी खाने का मन करता है, कभी कदीमा खाने का मन करता है। बाबा इसीलिए एक चीज खाते खाते मैं ओ उब बाबा गया हूँ। परवल खाते खाते मन उमच गया आपको, तो उसके लिए ढौआ चाहिए ना। तो आजकल आमदनी आता नहीं है तो कहाँ से ला के हम दे? अरे चलिए, हम उसका फल का बात नहीं कर रहे, उस साग सब्जी के बात नहीं कर रहे हैं। तुम हाँ। कहाँ से कहाँ चले जाती है। तो कथी के बाबा बात? के दिल के बात है। अच्छा बाबा, समझ गली, समझ गली। क्या चली, तुम बाबा के पास रहती हो और तुम चेला चेला बन के और तब जाके तुम बाबा के मन के बात तुम नहीं समझती हाँ हो। हाँ हाँ, कभी मेरे कभी कहने का मतलब ये हुआ कि तुम तो मेरे साथ रहती हो। हाँ बाबा। मैं तुमको देखते देखते मेरा मन उब गया है, अच्छा। अब दूसरे को भी देखने का मन करता है ना। अच्छा अच्छा, ये हुआ मेरे कहने का मतलब। ठीक ठीक है, अभी तो समझा करो। बाबा ध्यान में लागू एबे करतै। कहै छै चोरो अगर चोरी करै लए जाइ छै तऽ शगुन करि कऽ जाइ छै, भगवान के नाम लऽ कऽ जाइ छै। अहाँ भगवान में लीन भऽ जाउ, कहियो भगवान के। जरूर जरूर। हम जरूर संग दै छी बाबा अहाँके। जरूर। ठीक, हाँ मंत्र पढ़ू बाबा। होम होम हीम होम क्रीम होम आइसक्रीम ओम भटसोहाय नमः। अरे चली, हाँ बाबा, तुम गलत मंत्र काहे उच्चारण कर रही है? अहाँ तऽ इएह सिखेने रहियै काल्हि ह्रीं हमरा। क्लीं हाँ चामुंडाई बीचे नमः ये है। हो, एक एगो मंत्र पढ़ते पढ़ते हमको आदत पड़ गया है ना। चलो ठीक है, शुरू करो। दूसरा मंत्र सिखाओ बाबा आज। अच्छा ठीक है। हाँ बोलो होम होम भोम भोम छिदाय नमः छिदाय नमः ओम ओम भोम भोम छिदाय नमः छिदाय नमः ओम ओम भोम भोम छिदाय नमः छिदाय नमः। बाबा लगता है आज के जतरे खराब है। हो केकर मुंह देख के उठा था सुबह में? अरे एगो मौसमतिया नहीं है, हाँ। उसी को भोरे भोरे मुंह देख लिया, इसीलिए लगता है मेरा दिन आज का खराब है। ओ बाबा। नहीं तो लाइन लगा रहता था कारनी सबका। बाबा मन करता है बंग पति के एक दिन अपना मार मारते ना, हम सुबह सुबह उठ के दर्शन करवा देती है। छी रुको, मुझे बांधने दो, कोई नजर गुजर लगा दिया होगा कहीं मौसमतिया, थोड़ा नजर का भी कारा है। अच्छा हाँ ना ना, बन बन बन। चलो अब हम ध्यान में लीन हो जाते हैं। हाँ। कोई नहीं आता है, दूर दूर तक नजर खिलाता है बाबा। बाबा बाबा गोर है, है, कौन है, कौन है? क्या हुआ, काहे रो रहा है? बाबा हम बड परेशान छी। बाबा हाँ चली, इसको लगता है जैसे मार के भगा दिया है घर से। पता नहीं, पूछते हैं। अरे क्या दिक्कत है, क्यों रो रही है? रो मत, बैठो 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 चुप हो जाइए। बैठो। बाबा हम गोर लगै छी बाबा, हमर काम कऽ दिअ। अरे गोर हम तो शुरुए से है, हम काला काबू है जे हम गोर लगे सही छी। बात, सही बात, हमर बाबा पहले से पहले सुंदर से हम गोर है, सुंदर है। हाँ बताओ। बाबा हम ई कहै छी अहाँके जे हमर दियादनी छै बड़की, बुझलियै? अच्छा। ओ हमरा फुटली नजर से नहि बाबा देखऽ चाहै छै। अंगना में जाइ छै तऽ वएह हाल, घर में जाइ छै तऽ वएह हाल, गाछी वृक्षी में अबै छै तऽ बाबा वएह हाल। ओ हमरा देखऽ नहि चाहै छै फुटली नजर से। तऽ हम चाहै छियै बाबा एकर विनाश केना भऽ जाय, कनी बाबा से कह दियौ, हम गोर लागै छी बाबा। उसको विनाश करना है। गुरुदेव, हाँ इधर चली। सुनो, हमको कुछ गड़बड़ बुझा रहा है। अरे गड़बड़ हो चाहे सरबड़ है, बाबा तो अपना काम करेगा ना। सुनो ना बाबा, पता है हाँ परोड़ तो खाते खाते पक गए, आज हाथ लगा है फूल गोभी। अच्छा तुम शांत रहो, तुम खाली देखते रहो, ठीक है? हमको जलन सा पैदा होने लगता है जब आप चलिए। उसका शरीर में सटता है तो हमारा कलेजा बर्दाश्त करके रहो ना, दुख होने लगता है। बर्दाश्त करके चली रहो ना, क्या करो, शांत रहो, शांत रहो थोड़ा। हाँ उसको विनाश करना है। हाँ बाबा। तुम्हारा जो दियादनी है उसको। हाँ ओकरा विनाश कऽ दियौ, एहि लए हमरा जे करऽ पड़तै हम सब चीज करबै बाबा, बुझलियै एकदम ने? करेगी? हाँ लेकिन बाबा हमरा बाल बच्चा के घर वाला के नहीं कुछो हुआ। कुछ नहीं होगा, बाबा तोरे तुम्हारा घर वाला परिवार सब फूल फुलायल रहेगा, हंसते खेलते रहेगा। लेकिन तुम्हारे दियादनी को मैं ऐसा कर दूंगा, ऐसा कर दूंगा कि वो नीचे के नीचे ही धंसा रह जाएगा, कभी ऊपर की ओर नहीं उठेगा। विनाश ही विनाश, रोड पर आ जाएगा, भीख मांगने लगेगा। हाँ बाबा वएह कऽ दियौ एहि धोचिया के, बाबा इएह कऽ दियौ एहि धोचिया के, केना कऽ दीनानाथ कहिया की करथिन से तऽ हमरा किछु नहि फुराइया। लेकिन बाबा तुमको झाड़ लगाएगा। तऽ ठीक छै बाबा हम लगेबै झाड़, लेकिन हमरा कऽ दियौ ई। हाँ बच्ची कोई तो दिक्कत सो नहीं जाए ना? यहाँ पर। नहीं बाबा नहीं, एकरा लए जे कहबै एकरा विनाश लए हम से कर लए तैयार, ठीक। सोना चांदी जे मांगबै से हम देब। ठीक है आप लेट जाओ। तऽ लेट जाउ। हाँ लेट जाओ। बच्ची पिन खोलो बाबा। हाँ चली। थोड़ा ध्यान से देखना, समझे? बेचारी खुश होके चल जाए यहाँ से। एकदम खुश। अब पछले एक बात जगह ना बताओ तुम करना जो चली। मार खाना। बाबा एक एक बात बताओ चली, तुम कभी नाराज हुई है? तुमको मैं बाबा। हमेशा खुश करके रहता हूँ ना? हाँ बाबा। इसी लेकिन- तरह मैं उसको ही खुश करके भेजूंगा। लेकिन ठीक से खुश करना, नहीं तो पछलका बेर में हमरा अभी तक पिछुआरा दुखा रहा है। वो तो हमको भी अभी तक काला पड़ गया है। आह, काला ना, पड़ काला गया। ना पड़ा है, दुखा रहा है। जब करनी आई मेरे बाबा के पास रे, आ चुम्मा से उसने किया शुरुआत रे। आ जब करनी आई बाबा के पास रे, आ चुम्मा से उसने किया शुरुआत रे। अब पहले गमछा बिछाया उस पर करनी का सुताया, पहले गमछा बिछाया उस पर करनी का सुताया, और ढोरी में चूमा लिया। अब बाबा सारी उठा के सब कुछ किया, बाबा सारी उठा के लिया लिया लिया, और अक्षत फूल से उसको खुशी किया। बाबा चली। हाँ बाबा। पहली बार आज मुझे फूल गोभी का दर्शन हो रहा है। ठीक है बाबा। और ये मैं फूल गोभी को देखकर मेरा मन प्रसन्न हो रहा है बाबा, भीतर से एकदम खुश हो रहा है बाबा। हाँ चली। तो देर किस बात के, हो जाओ गुरु शुरू। ठीक है चली। अच्छा अब इसको चाप लगाना। बाबा क्या हुआ चलनी? क्या गुरुदेव जी, कभी कभी आप भी फिसल जाते हैं मेरे सामने, ऐसे ऐसे आप करते हैं तो हमारा दिल धक धक धड़कने लगता है। ले जाइए कि जो साइड में। ओहो अरे तू भी डिस्टर्ब कर दी है। चलो आपको समझना चाहिए ना। जब ये मतलब मौसम बनने लगता है तुम बीच में डिस्टर्ब कर देती है, यही तुम्हारा आदत खराब है। आओ आओ मैं इधर झाड़ लगाता हूँ। हमारा दुख तो कोई समझ में नहीं करता है। बढ़िया। आह आह बाबा आह अरे रुको ना। आह ओ आह आह सिरबा में लोग बाबा छोड़ू ना यौ बाबा यौ केना करै छी। अरे रुको ना, झाड़ केने से आवाज आवे है? बाबा धीरे धीरे यौ। आह आह ओ ओ ओ। अरे रुको ना, रुको ना। आह बाबा। अरे रुको। आह बाबा। रुको ना। ओ यौ बाबा यौ। अरे झुको ना। गन्या गन्या गई धोछिया गे, की करम कैला गे धोछिया? बाप रे बाप गे, ससुर भैंसुर के नाक कान कटा देली गे धोछिया। आ, धोछिया गे बाबा। गई मेघा गई निराशी अगे धोछिया गे, तो आके तो नहीं हमरा जड़ छोड़ ले गए अगे घर में अंगना में दुआर में सौसे एके रंग। हाँ? गई धोछी गई, हम पहले से जाने छलियो गे गे तू बड़ खचरी छे गे। अरे चली। गे चली। हाँ? ई कोन बाबा? चली। हाँ, हम अकेले मर्जी के धोछिया गे। अरे तुमको गे बोला था धोछिया। कि देखने के लिए। गे गे धोछिया तू बाबा हाँ। गे। तो बाबा ने उधर देख रहा था, इधर से आके हम नहीं गे देखा। कोन काज से इससे हम बाबा लगे धोछिया? इससे पहले कि चुत्तर पर डंडा लगे, भागो यहाँ से, डरा डंडा तोड़ के भागते, भागो भागो भागो। कोन काज लाल रहे से पहले बोल लगे सौतीन। सौतीन त तू छे हमर, जेकरा गाछी में बिरछी में खेत में पथार में गे। कहलियै बाबा लग में पेलन बाबा लग में आयल छलियै। तैं पेलबाबै छली गे गे, तैं पेलबाबै छली गे। किया आयल छली से पहले हमरा कह न गे, एतऽ घोघिया ने आयल छली किया? कोन काज से गे, कोन काज से? कथी कोन काज से? गे पकल का केस बाबा लंग कोन काज हो तोरा गे? कथी पकल का केस? त बाबा के पकल के केस के उजरा हाँ, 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 के केस रहै गे तऽ छै गे। कोन एहन काज छलौ जे घर पर तू नहि कऽ के ई बुढ़वा जोड़े करै छली? की काम छलौ? कथी बुढ़वा जरे करै छलियै? बुढ़वा से बतियाइ छलियै। कथी करै छलियै गे? ओ बतिया हे तऽ आ उ आ ई आवाज आवे है। उ आँय? डांस करे ले आले हन, डांस करे ले आयल। गे पहिले छहत्री बता ना हमरा गे गे, कोन कथी काम बताइयो? लायल छलै बाबा लंग गे? तोरा किया बताइयो? हम कोनो काज से आयल छली तऽ तोरा कोन मतलब होतै सब? ओहो तऽ तू नहि बतेबह हमरा? नहि, नहि बतेबो। नहि बतेबह? नहि। जाइ छियौ आइ कहेला। हाँ तऽ कही के ना तू। जाइ छियौ आइ हाँ, तऽ कहेला। हमहूँ कहबै। नाक कान कटा के जे धैने छी ससुर भैंसुर तोरा के। कथी बुझाइ हौ? हाँ। हमहूँ कहबै, हम एकरा जेना छोड़ि देबै तेना।